हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही स्वादिष्ट हेल्दी ठंड मौसमके स्पेशल लड्डूके रेसिपी लऽ कऽ एलहुँ, जकरा बनेनाइ बहुत ही आसान छै। चलू हम बना कऽ देखबै छी। एतऽ हम लेलहुँ तीसी 1 कपके बराबर, यानी छोटका कपसँ 1 कपके बराबर लेलियै और ये सब हम बिना नापके बना रहल छी। तीसीके 3 से 4 मिनट तक धीमी आँच पर भूजि कऽ एकरा प्लेटमे निकालि लेबै। तकर बाद एतऽ लेलहुँ हम मगजके बीज, जे आसानीसँ मार्केटमे मिल जाइ छै। एकरो हम 3 से 4 मिनट तक धीमी आँच पर भूजि देलियै और हमरा ध्यान रखैके छै जरे जरबैके नहि छै। एहिके बाद कड़ाहीमे हम कनि घी लऽ लेलहुँ आओर ओहिके बाद लऽ लेलहुँ मखान। मखानोके 1 से 2 मिनट तक सबसँ पहिले भुजबै, किएक तऽ मखानमे जे रहै छै कैल्सियम रहै छै, जे जरूर खेबाक चाही। एहिके बाद कनि हम काजू लऽ लेलहुँ, एहिके बाद अखरोट। अगर इच्छा यऽ तऽ एहिमे आओर ड्राइ फ्रूट्स दऽ सकै छियै। आओर एकरो हम 2 से 3 मिनट तक भुजबै कनि घी दऽ कऽ। किया अगर इच्छा यऽ तऽ सुखलो भूजि सकै छी, लेकिन ठण्डके मौसम छै तऽ एहिमे शरीर गरम रहै छै, हेल्दी रहै छै आओर शरीर तन्दुरुस्त बनल रहै छै। ओहि दुआरे कनि हल्का घी दऽ कऽ भूजि देलियै। एहिके बाद हम लऽ लेलहुँ किछु 8 से 10 बादामके काटि कऽ। हम बादामके काटि कऽ इएह दुआरे भूजि रहल छियै जाहिसँ कि हमरा बादमे पीसैमे आसानी हेतै। आओर बादाम देला बाद 2 से 3 मिनट तक भूजि लेलियै आओर एकरो हम प्लेटमे निकालि लेलियै। आओर प्लेटमे निकालि कऽ एहि सबके ठण्डा होइके लेल छोड़ि देबै। कनि ठण्डा भऽ जेतै तब तक एना हम कड़ाहीमे कनि घी दऽ देलियै आओर एतऽ हम किशमिश लऽ लेलहुँ। एहि सबके हम कमे कमे लऽ कऽ बना रहल छी, अगर इच्छा यऽ तऽ ज्यादा लऽ कऽ बना सकै छी। आओर बनेनाइ बहुत सिम्पल छै। आओर दोस्तो सब कोइ ओना जानबे करै छथिन, सब कोइके बनायल होइ छै। ओहिके बाद हम किशमिशके 2 से 3 मिनट तक भूजिके निकालि लेलियै। आओर ध्यान रखैके छै किशमिशके ज्यादा देर नहि रखै छै रखैके छै। आओर एतऽ हम लेलहुँ भूजल चना, आओर चनाके स्थानपर बेसनोके उपयोग कऽ सकै छी, घीमे भूजि सकै छी बेसन, लेकिन बेसन हमरा पास नहि छलए, हमरा पास भूजल चना छलए, तऽ ओहि दुआरे हम 2 से 3 मिनट तक भूजि देलियै, जाहिसँ कि आओर क्रिप्सी आओर ताजा बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एना कड़ाहीमे हम लेलहुँ तिल, उजला तिल, किएक तऽ ठण्डके मौसममे तिल जे होइ छै तिलके तासीर गरम होइ छै, ओहि दुआरे तिल जरूर खेबाक चाही। ओना तिलके लड्डू पापड़ी सब बनबे करै छै। आओर देखियौ 2 से 3 मिनट तक तिलके भूजिके निकालि लेलियै। एहिके बाद 1 चम्मच हम सौँफ दऽ देलियै आओर एहिके बाद खसखस यानि पोस्ता दाना दऽ देलियै। आओर एकरो हम 2 से 3 मिनट तक एकदम धीमी आँचपर भुजबै, जाहिसँ कि जरै नहि। आओर देखियौ 2 से 3 मिनट तक भूजिकऽ हम प्लेटमे निकालि लेलियै। आओर एहिके बाद जारमे एतऽ हम तीसी, मगजके बीज, चना आओर जे भुजने छलियै ओकरा हम दऽ देलियै। आओर सबसँ पहिले एतऽ हम तीसी, चना आओर एतऽ किछु सौँफ आओर पोस्ता दाना हम कनि राखि लेलियै अलगसँ आओर हम जारमे दऽ देलियै। आओर एतऽ तिल जे यऽ तिलो हम आधा लेलियै, अगर इच्छा यऽ तऽ आओर तिल लऽ सकै छी। आओर एहि तरहके लड्डू बच्चा, नमहर आओर महिलाएँ सबके लेल बहुत ही फायदा करै छै। जे महिलाके नया नया अगर बौआ भेल होइन तऽ ओकरो ई लड्डू खेलेनाइ खिएबै बहुत ही फायदा करै छै, रामबाण छै। आओर एहिसँ की बच्चाके दूध होइ छै आओर ताकत मिलै छै शरीरमे, हड्डी दर्द, कमर दर्द जे कमजोरी रहै छै ओहि सबमे बहुत ही फायदा करै छै। एहिके बाद एहिमे हम इलायची लऽ लेलियै, इलायची पर दाना, आओर पहिलिए हम मिला देने रहियै एना आदिके पाउडर, आओर लऽ लेलियै हम एहिमे कनि अजमाइन दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ पीस लेलियै। अगर इच्छा अइ तऽ दरदरो पीस सकै छी, लेकिन एतऽ हम हल्का महीन पाउडर बनेलियै। आब एना एहिमे हम कड़ाही गरम छै तऽ एहिमे 2 चम्मच हम घी लऽ लेलियै। ओहिके बाद 1 छोटका कटोरीसँ गेहूँके आटा लऽ लेलियै। गेहूँके आटा तऽ सबके पास उपलब्ध रहबे करै छनि। ओहिके बाद एतऽ हम लेलहुँ ओट्स, ओट्सके पाउडर, ओट्स जे अबै छै तकरा हम पीस लेने छलियै आओर मिक्स कऽ देलियै। आओर बनेनाइ बहुत ही आसान सिम्पल छै। आओर ओट्सके स्थानपर अगर सूजी यऽ तऽ सूजियो दऽ कऽ बना सकै छी। आओर घीमे बढ़िआँ जकाँ भूजल रहतै। ओहिके बाद उजला तिल जे हम बचेने रहियै ओ दऽ देलियै, सौँफ आओर खसखस यानि पोस्ता दाना दऽ कऽ भूजि लेलियै, किएक तऽ घीमे बढ़िआँ जकाँ भूजल रहतै आओर कच्चापन नहि रहै। आओर देखियौ सोंदी सोंदी खुशबुओ आबऽ लगलै आओर कलर देखियौ रङ्ग एकदम बढ़िआँ जकाँ चेंज भऽ गेलै। आब हम गैसके ऑफ कऽ देलियै आओर देखियौ कते नीक देखैयोमे लागि रहल छै। एहिके बाद एकरा हम निकालि लेलियै आओर देखियौ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेलियै आओर कलरो सुनहला आबि गेलै। कढ़ाइमे हम 1 चम्मच घी दऽ देलियै आओर एहिमे गुड़ दऽ देलियै, किएक तऽ ठण्डके मौसममे गुड़ जे होइ छै से गरम रखै छै ओहि दुआरे, आओर चीनी सब जे रहै छै ठण्डा होइ छै, ओहि दुआरे ठण्डके मौसम गुड़के उपयोग जादा होइ छै। आओर गुड़ अगर हँ दोस्तों अगर एहिमे इच्छा यऽ तऽ 1-2 चम्मच छोट पानिओ मिला सकै छियै घीके स्थानपर। ओहिके बाद आओर गुड़ हम कनि दऽ देलियै, जाहिसँ कि कनि मीठ रहतै तऽ बहुत ही नीक लगतै खाइमे, बढ़िआँ लगतै। आओर देखियौ देखैत देखैत एना गुड़ जे छै से एकदम पिघलि गेलै। आओर गुड़के हम जादा देर नहि पिघलेबै, बस हम एतेक पिघलेबै जाहिसँ कि ओहिमे जे गुठली उठली छै सब बढ़िआँ जकाँ पिघलि जेतै। आओर एतऽ हम मखानावला सब हम ड्राइ फ्रूट सबके बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ लेलियै तेगारीमे, जाहिसँ कि नमहर बर्तन रहै छै। ओहिके बाद एतऽ हम किशमिशके ऊपरसँ दऽ देलियै। अगर ड्राइ फ्रूट्स आओर दैके यऽ तऽ दऽ सकै छी। आओर एतऽ देखियौ गुड़ जे छै से एकदम पिघलि गेलै आओर देखियौ हल्का फुल्का छै ओहो। आओर एकरा गुड़ जे पिघलेबै एकदम धीमी आँचपर पिघलेबै। एहिके बाद जे हम पिसने रहियै सब ड्राइ फ्रूट सब आटा आओर ओ दऽ कऽ हम कड़ाहीमे दऽ देबै, मिला देबै। आओर देखियौ आओर एना हम गैसके ऑफ कऽ देलियै आओर कड़ाही गरम छैहे। आओर एहिमे हम बढ़िआँ जकाँ मिला देलियै आओर मिलाके बाद नीचेयो कोइ बर्तनमे अगर इच्छा यऽ तऽ पलटि सकै छी, नहि तऽ कड़ाही अगर नमहर यऽ। आओर हँ दोस्तो, कड़ाही अगर स्टीलके हुए तऽ स्टीले कड़ाहीमे बनायब, जाहि कड़ाहीमे बनबै छी, किएक तऽ एहि सबसँ ने बहुत ही बढ़िआँ बनिकऽ तैयार होइ छै। अगर नॉन स्टिक रहए तऽ ओहो बढ़िआँ छै, किएक तऽ नॉन स्टिक कड़ाहीमे चिपकै नहि छै आओर बनेनाइ बहुत ही आसान भऽ जाइ छै। ओना अपना पसन्द अनुसार कोइ भी कढ़ाइमे बना सकै छी, कोशिश करब स्टील चाहे नॉन स्टिकमे बनेनाइ। आओर एतऽ हल्का गर्मेमे लड्डू बना लेबै। आओर हँ दोस्तों, अगर कनि ठण्डा भऽ जायत लड्डू अगर नहि बनत तऽ 1-2 चम्मच ऊपरसँ पिघलल घी दऽ कऽ लड्डू बना सकै छी। आओर 1 लड्डू रोज खेबाक चाही, हड्डी दर्द कमजोर दर्द सबमे बहुत ही फायदा करै छै आओर महीनो स्टोर कऽ कऽ राखि सकै छी। फेरो मिलब दोस्तों अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।